कहलहुँ जे एखन बिआह दानके समय चलि रहल छै तऽ हमरा एकटा बात साझा करैके मोन भेल तऽ कहलियै जे अहाँ सबसँ बतिया लै छी। अहिना बैसल छलियै तऽ याद आबि गेल जे देखियौ बेटीके जे विवाह होइ छै ने, बहुत अनमोल होइ छै। एकर जे अनुभव छै ओ शब्दमे तऽ नहिए कहि सकै छी, बयान नहि कऽ सकै छी। एहि दुआरे जे केम्हर दऽ बेटीके साथवला समय बीत जाइ छै ने, माँ बाबूजीके पता नहि चलै छै। जखन बचपनसँ जन्म लै छै तऽ लोक भल कहै छै जे बेटी पराया धन होइ छै। बहुत सुनैत हेबै, बेटी पराया धन होइ छै। लेकिन माता पिता परिवार अपना बच्चाके जखन बेटीके पालै पोसै छै, पढ़ाबै लिखाबै छै, तऽ कनियो ई एहसास नहि होइ छै जे ई बेटी हमर पराया धन छी। नहि, अपना जानसँ ज्यादा बेटीके लाड़ प्यार कऽ कऽ, पालन पोषण कऽ कऽ, पढ़ा लिखा कऽ, आओर जखन बालिग होइ छै, समझदार होइ छै, आओर बहुत जल्दी जे छै से बियाह दानके समय आबि जाइ छै। लेकिन बियाह दानके समय जखन आबि जाइ छै तऽ ओहि टाइम तऽ खुशिए रहै छै जे बेटी हमर दुल्हिन बनतै। आओर माफ करब कनि, जखन बियाह दान भऽ जाइ छै ने, तखन तक कनि कनि एहसास होइ छै जे आब बेटी हमर शायद पराये छलै। आओर सबसँ ज्यादा गहरा जे कहियौ एहसास कखन होइ छै, जखन लोक बेटीके विदा कऽ दै छै। भले अहाँके बेटी कतबो पासमे अछि, कतबो बार बार अहाँसँ भेँट घाँट करै लए अबै छथि, ई सब बात साइडमे छै, लेकिन बेटी जखन विदा होइ छै ने, ओ सीन वएह माँ समझि सकै छथिन जे अपना बेटीके विदा केलखिन हन। जखन बेटी डोलीपर चढ़ि जाइ छै ने, ओहिके बाद जे माँके ऊपर बीतै छै ओ हम एहसास केने छियै। लागै छै जेना अपन करेजा चीर कऽ विदा कऽ रहल छियै। आओर ओ अनुभव बहुत खतरनाक होइ छै। तऽ ओ जे अनुभव छै से बहुत खतरनाक होइ छै। आओर ई दूटा बेटीके हमहूँ विदा केने छी तऽ हमरा ई एहसास अछि। ताहि दुआरे जे बेटी सासुर जाइ छथिन हुनका सासू माँसँ हमरा आग्रह अछि जे अपना बेटीसँ कम नहि मानबै पुतोहुके, किया तऽ ओहो ककरो बेटी छथिन आओर बहुत विश्वाससँ अहाँके घर जे छै से अपना करेजाके टुकड़ाके ओ भेजै छथिन। तऽ हमर ई एकटा आग्रह अछि बेटाके माँके जे बेटी जकाँ से अपना पुतोहुके मानब, आ किया तऽ ओ ककरो करेजाके टुकड़ा छथिन। बहुत दिलपर पत्थर राखि कऽ ई रस्मके जे छै से पूरा कयल जाइ छै। ई मिथिलाके नहि, सारा दुनिआँके रीत छै जे बेटी पराया धन जाइ, पराया घर जाइ छै। आओर जखन बेटी विदा भऽ जाइ छै आओर वापिस जखन माँ अपना घर आबै छै आओर खाली घर देखै छै ने, तखन ओकरा एहसास होइ छै जे ई जे कहावत छै जे बेटी पराया धन छै, ओहि चीजके एहसास होइ छै जे आइ सचमे बेटी पराया धन छलै आओर हमरा घरसँ विदा भऽ गेल। ई दर्द वएह माँ समझै छथिन जे अपना बेटीके विदा केने छथिन। आओर जिनकर बेटी एखन विदा होइवला अछि, उमङ्ग उत्साहसँ विदा करू, बहुत आशीर्वाद दऽ कऽ विदा करियौ, सुख शान्तिसँ जीवन बीतै ओकर। माँ बाप तऽ छैहे, जीवन भरि छै, माँ बाप साथमे रहबे करतै बेटीके। ई नहि छै जे हमेशाके लेल विदा कऽ दै छै, नहि, साथमे छियै, रहबै, सभगोटा बेटीके साथमे रहबै। लेकिन पता नहि ई एकटा बनायल छै रस्म आओर रीत जे जखन बेटी विदा होइ छै तहन ई जरूर एहसास होइ छै जे बेटी हमर आइ पराया धन छलै आओर हमरा घरसँ चलि गेल। तऽ हमर ई वीडियो बनबैके एकटा वएह सन्देश अछि जे जिनका घर पुतोहु आबै छथिन ने हुनका बहुत मान सम्मान दियौ, कनि प्यार दियौ आओर स्नेह दियौ जे ई अपन घर छोड़िकऽ अहाँके घर अपनाबै लए एलथि हन। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय। कनि माफ करबै।